पेट में एना का लागि गेल छै। कहिया अहाँके गैर नहि दुखाइया, नहि पेट दुखाइया, से कहू तऽ। अरे तोरा तऽ हम ई कहै छियौ बाउ, तू हमर बेटा नहि रहिते तहीमे फायदा छल। खट खट तू ही मरबी। लड़के से चिन्है छी, चिन्है छी। चारि गो नारियल है, चारू टा पेट में लाबि कऽ खा लेने छै। जखनी दर्द करै छै वही पर दै छी। छोड़ दे, हमहूँ नहि करबो। कोन सब चल चल छै गाँव बा। सब कोढ़िया बेमारी छै, कोढ़िया बेमारी रे। काम नहि, करे के नहि, मन नहि, नहि ए, छै। नहि काटबो, जाओ भैया के जाओ, ओकरा चाय बना के दे। केहन का सुतल छै, 10 दुनिया के नींद लाखी आ सुतल छी। छोड़ देबै हमरो रीस उठते। तऽ सुनै नहि छियै? ये उठू ना। हमरा जखनी मीर के चढ़तै ने, छोड़ि देबै अखनी धान तान काटै लए। ए तेरी बा, एक राति सुति रहै छै, कथी कथी ला ओते हल्ला करै छी? कथी छियै? काटू। हमही तऽ अपना घर में खटे वाला छियै आँय? अपना सुतबै नींद लए कऽ, 10 दुनिया के नींद लए कऽ। खा के एलियै, पेट में ब्याह उखड़ि गेल, दुखाइया पेट में। कोन काम के लिए सुति के उठलियै तऽ? खेलियै दौड़ बर दैते एलियै खेत। तऽ कोन काटलियै कोन मुट्ठी धान? पेट में तानि देने छै छते जकाँ, तऽ की काटबै धान? चलियो जेतै घर तऽ नहि होइ छै आँय? कोढ़ी बारह तऽ बजर खसुआ टुनकी बड़ा सब दिन हमरे परेशान करे मना रहै छै। यऽ साँस नहि छत्ता लागैए। जकाँ तानि देने छै। पेट में इहे एना करे कऽ लागि गेल छै। इहे करे आ ठुसै बेर में केना राक्षस जकाँ दाढ़ी दऽ ठुसैत रहै छै। हमही टा खाइ छियै? हम खाइ छियै तऽ खटै छियै कि नहि खटै छियै घर आश्रम में आँय? हमे नहि खटै छियै? एको मुट्ठी धान काटलियै एलियै तऽ? एलियै, पेट में दुखा लगलै आबिते आबिते, तऽ केना के काटबै? कहिया अहाँके गैर नहि दुखाइया, नहि पेट दुखाइया, से कहू तऽ? कहिया कोनो बेमारी से छियै बचल? बस संसार के बेमारी हमरे ढुकि गेल छै। काटू तब, हमरा नहि हेतै अग्नि कुछो करब। छोड़ दे, हमहूँ नहि काटबो, एना रहतै। छोड़ दै छियै, हमहूँ चलि जाइ छियै घर। हमरो दे छियै की कथी छै? हमर देह पत्थर छियै? तते हल्ला करै छै ने, तते एते के मनुष्य हल्ला केलक हँ। ओ काल्हि खुमा ऊ कोला काटलियै आ भोर से एली तऽ एते काटलियै। हम काटने रहियै तखन दूटा कोला कटल रहितै कि नहि कटल रहितै? तऽ एलियै ने हम कनि सवेरे एलियै ने। सबेरे एली तऽ काम करबै तऽ ने हेतै, कि सुतल रहबै तऽ काम भए जेतै? काम करे ला एलियै, पेट में दुखा लगलै, सुति रहलियै। एक राति सुतल दियै, 10 मिनट और रेस्ट कर। कोई जरूरत नहीं, उठू आ चलू, हंसुआ पकड़ू, धान काटू। बुझलियै ने? ककरो बाप के अथी काज अते जानै के- छै, चास करे हम काम करबै। अते कला कते धान काटने रहै छी, तते काल गप में यहाँ लबझाल छी। एकटा बुढ़वा रहैया तऽ घरे में रहैया, जुन्ना बाँटैत रहै छै। जुन्ना काटे के रहे ने छै। माँ खराब कए के राखि दै छियै। चलू चुपचाप काटू, हम ओते नहि बुझै छियै। अहाँ काटबै तऽ हम काटबै, नहि काटबै अखन घर चलि जेबै हमहूँ। घर के सिटी लाइन अखन तुरंत धरि लेबै हम। सौतीन जकाँ हमरा पर कनारि कथी लए यहाँ केने रहै छियै, से कहू तऽ? ये अहाँ टा के जान ये कि हमरा जान छियै, से कहू तऽ? अहाँ टा के दे ये कि हमरा दे छै? यहाँ के जान में हमरा जान में फर्क छै ने। कथी के फर्क छै? ये मर्द रह और मजबूत रहै छै। यहाँ हमर घर वाली ने छियै तऽ कनि बेसिए कए लेबै। घर वाला के लोग बचा के राखै छै। अरे बाबा, तऽ काज हमही नहि काम करै छियै, अहाँ तऽ नहि करै छियै। कोन जमाना के कोन दुनिया के लोग आबि गेलै। जब चारिटा बोली नहि सुनतै ई ने, पेट में बात नहि सुनतै तऽ हमरा पेट में भात पेट में छते जोगा ताना छै, सरिया के सोझ नहि भेल हैया। तऽ एना के सोचहु ने, एना आगो सोचहु। बाबू के पेट में दर्द करै छै। कहि देलियै हम छोड़बै ने अखनी। चलू जल्दी धान काटू। कहलियै मरचाइ ओते नहि देल, तरकारी में धए दै छै, धए के पेट में कनकनाइत रहै। चाट के ढोरिया साफ जगह चाटने रहै छी हैं, कबो छुआ वाला। चल। अखनी पेट ध्यान दुखाइ छै, रहै छै, पेट दुखाइ ध्यान छै, रहै काम छै। करे के डर से ठठियाबैत रहै छै, काम करे लए ठठियाबैत रहै छै। चलू काटू आब। हेतै काटल हमरा? हँसुआ लिअ, चुपचाप काटू। केना गेलू हेर के हम धान काटू? आ जाना के घिसौट काटि के काटू। बते हम नहि बुझै छियै। आब हमर रेस्ट करै छी, हमर डाँड़ दुखा। छोड़ि दियौ, कनी काल हमरो जिरा दिअ तब काटू। काट लिअ, अहाँके देखबै अखनी फेर अखन 50 टा बात। पेट में दुखाइ छै, बात के ने बुझै? दुखाइ तऽ दुखाइ, हम नहि बुझै छी ओते। एको मुट्ठी हेतै नाटक काटल? कोरिया ठबा न तऽ नाटक केना करै छै, हमरा बुझि सिखबै आइ। देखै छी हँसुआ नहि घैंचा दैया। खाय बेर में राक्षस जकाँ आँखि नहि देखै छै। रोपै लए घिचने कहै के छै घिचने। तार दबा के नहि रोपै लए, एते एते कहीं। ई कथी छियै ई? ओहोमे हमरे गलती छै कि जन सबके गलती छै? जान सबके अपने से रोपि लेतियै तऽ जान नहि ने करऽ पड़ितै। हाँ, हम अथी छियै, मशीन छियै, भरि दिना तेल दए दिअ, चलबैत रह गाड़ी के, चलैत रहतै। तोरा बिना सएह से एकोटा काम मे भावन सही छौ, जाब हम नहि जाइ छौ ताब। आ हमही टा खाइ छियै से हमही टा करबै? अहूँ खाइ छियै तऽ अहूँ करू। बात केना टटला या या टा एते तऽ मुंगरा वाला बात सब बजै छै। देखी तऽ कते कते पीढ़ी बनल छै, देखी तऽ आधा लार दूर भए जाइ छै तब ओहिना दूरे लार काटै छै, घटि एना जाइ के छै। काटै छै, ओहिना काटै छै। हट, उठू उठू जल्दी। गुड़ै के नहि होइ छै काटल, पेट मे दर्द करऽ लगैए। जिराय के मन छै ने तऽ करै छै। राखी एते हबर हबर काटै छै, ओना रसा रसा काटै छै, कखनी सुसरता। काटू ने यहाँ कनियो कोनो कम फरहर छियै यहाँ घर पर तऽ हम छी नहि तऽ कहिया सठि गेल रहिती। खाय बेर में माछ मौस आबै टोल छै, कहै परक छियै लोक जे की राखि कहै दै छै? छै, बीरपुरो वाली राखि दै ए छै। टोल परक लोक की कहै छै? सारा आना छै एक नंबर में रे रंग खेला तोहर बीरपुर वाली छौ ने तते फरहर छौ धैन बीरपुर वाली है तोरा एते सुख हमरा दै। लए पॉलिसी नहि दियौ से हम कहि देलियै, हम सब बात बुझै छियै। हमर दुख के बुझा गेलै? बीरपुर वाली सौतीन जोका कनारि केना रहै छै। तब गल ना छियै रे तैयार खूब लगै छी भौरी। कथी तैयार खूब लगै छै? एक रत्ती देह में तू पात नहि लगऽ दै छी। केना के देह मने ई पात के लगै छै? लाभलकै हे? 80 टका में नारियर लाभने रहियै छठि में, के फोड़लकै रे? ई के फोड़लकै? हम ही उठा के लाबलियै, खेलियै पेट में तानि देने यऽ। हे रौ तोरा तऽ हम ई कहै छियौ बाउ, तू हमर बेटा नहि रहिते तहीमे फायदा छल। तऽ जेहन पुतोहु खोजै छलियै भेट गेलै, लेकिन बेटा I do not like. कहै छै जकरा कान तकरा सोन नहि, जकरा सोन तकरा कान नहि। अरे जे तूहू तऽ मनुष्यके जनमल ने छी सब रे। मनुष्य के जनमल के रहै छै? जानवर के जनमल। तू की करै छी हम नहि बुझै। तऽ बहुरिया हमरे छै कि टोल परक लोक के छियै? कह तऽ हे आब सिया तऽ भए जायत तब घर जाइ छै। हे ओहिना चढ़बैत नहि रही तू। कहिना चढ़बै छियै रे? हम नहि बुझै आ छी हम तोहर नहि बात। बुझै छियै, हम मूर्ख जोर से नहि छियै। बजे, हमरा पेट में दर्द केना यऽ। खाय बेर में ककरो से पूछै छी बाबू हे माछ न नाबिह, मुर्गा मांस न नाबिह। सुति रहलियै फेर। हे रौ ने तानि देने छै। ई तोरे बुता चलतौ, की कहबह हम। एकटा बाबू एक बात कहै तऽ सुति के उठले तऽ खेत गेलै, एको मुट्ठी छुबना हेतै धान के? अरे तऽ तू आबै छी कथी लए भारी करै लए खेत के? 2 मना कट्ठा लेने छियै नहि धान कटतै। रामचंद्रा से अगर कह लेखिन नहि हम दिया सकबै, जन काटतै तऽ हम कतऽसँ की करबै हम? हम काटबै तऽ भए जेतौ? हेतै ने रे? केना के भए जेतौ? आ काल्हि जन लगबऽ पड़तै तऽ तोरा कहलियौ ने बाबू, खेत लोक के नहि करबै। ई तऽ बाते सब तऽ खेबही की आलू? हैं? 400 टका दै छै अखनी, जते फूल चोभी 400 टका लाबितियै ने कमा के। आ फूल चोभा की करतै? एकर जान छियै, हमर जान छियै, अपनो में खटबै लोगम जेबै खटै ला। अस्थिर रहत। बाप रे बाप, जुलुम के बात छै कन्या। हाँ। कनि नीचा से पकड़ा ने, लाड़ के बड़ी समस्या छै। लार के समस्या छै, तोरा कहने रहियो ने की जे कर- अपने टा खेत करबै, 10 20 कए लै छी चिड़ी मरान आ सब घाटा नफा जोड़ै छै अपने खेतमे, अपना खेतमे से धान दए कऽ पुरबऽ पड़ै छै लोकके तोरा। हे रौ, अनका खेत केला से लोग पर तोरा कहै छौ बाबू, तू घर तू में रह। ऊपर की कर, हम छोड़ देलियो। माल जाल के कुटी सानी लगा भैंस हाँ। के खिया या दूध दो, ओतने मतलब रह। दूध तो खा ठूस लै छी, आबै छी एहिठिना पसरि जाइ छी आ कनिया हमरा डर से नहि कह सकै छै। पेट में धैन उ। दर्द करैया तैं हमरा नहि जिया देबी बाबू। जिंदगी भरि दर्द करतौ तऽ तू करबही केना? हैं? अखनी नहि सुनै छै नहि। हाँ, ओकर बाप भाय बड़ी धनी छै रे, तू कथी लए हमरा कपार पर अतैया, इज्जत में अतैया। मारै छै? हाँ। कनिया कनि देहगर छै, मजबूत छै, नहि बुझली तू। आ तोरा तू- देह ना। बाजार खसल छौ? हैं? करै छै, करऽ न दै ओकरा, हमरा कनि रेस्ट दे। ए कहै छै बहुआ मारल आ घर हारल, केकरा केकरा लोग भाग- बजतै? चुपै चाप रह न। कोन मोगिया बेटा जन्म लेलक हमरा पेट में बाबू जो। कनिया, हाँ बाबू। जब हम ना फेर समय भए गेलै, साँझ पड़ल जाइ छै। बाबू। हाँ, गोल लगे जी। नीके रह। ए, घर पर कहाँ छलै कोई? गोर लागै छी भैया। निकल निकल। केना छ बस समाचार? ई बुढ़वा के- ए तू तू जो बाबू ओतऽ गप करी कोनो। भैया अंगना बाजार। जैती तऽ नहि हेतियो। चल न चल। अंगना गेल लियो, अंगना में कोई कते छौ ना, कुत्तोटा छौ अंगना में एकटा। के रहतै अंगना? फटी फरकी सेटा लगा देने छियै, सब चलि छी खेत। फटल चल न, खुगले फटल। कतऽ जे खुगल बान्हल छै एकटा टटरा के। ओहन के कथी ने बान्हल है? मर मेजमान 4टा 10 कुटमी छियै हम। भैया पैसा में धान काटे छी। नहीं सुन लगे गे कहि तोरा। काटऽ न दियौ हे। हाँ। बाउ। ए, नहि के से चिन्है छी, चिन्है छी? एकटा गप कहू तऽ एहने दे रहे। नहि, कनिये मोटा गेलै कनि भैंस। मोटिया नहि गेलै, मोटियाल रहै दुबरे आ गेलै। एगो खान कनिया पियन के सही कनि बात छै है। एहिठिना। एकरा कोन बेमारी धन छै? आबै छै सब बाबू खेत आ एक एक गोला काटने चल जाइ छै। छठि मे 2टा 1टा नारियर रहै छै लोक। के खेलकै? हमरा 4 गो नारियर रहै के खेलकै? चारू टा खेत मे लाबि कऽ खा लेने छै। एखनी दर्द करै छै वही पर दै छी। छोड़ दे। छोड़ दे, हमहूँ नहि करबो कोइ चल सब। चल। चल। नहि काटतै, नहि काटतै, जल लगा देबै। काटऽ न दियौ जल भैया। लगा देबै हम। काटऽ देबै केना के? काटऽ देबै केना के? जल लगा देबै हम। काटऽ न जल दियौ लगा देबै भैया। ए हे तोरी माँ सब तू प्राणी जे खेत काटली से देखै छी सब दुनू अंठिया बाबू नकल करै छी मंगनी में एकटा पेटकुनिया देने यहाँ गप दै छियै कनिया तू जे नहि काम धैन करै छह। कह जे ई गोर लगै छी भैया आगो बाप दै छियै ने ब्याह चल गोर लगै हे छी भैया। तोरी के नहि तन ठीक से बैठल हो ब्याह चल देना ये पेट ब्याह चल देना छै तोरा के दुनू बाबू भाउन धए लेना छै नहि। बीच में छोड़ी के मारना चल छै भैया से बात नहि छै चल, बाबू चल। ठीके छै एहिठिना नहि रहत चल चारिटा कीड़ा के खैया सुनू ना हे तोरी के नहि तन तोरा के खून के देबै अपने चारिटा कीड़ा के दबाइ देने छियै खून के ओकरा सुनो वर में लगा के चारि भैया गो सुनी ने कहै छियौ की करबी मेजबान तो ओहिना भए गेलो ने बाबू केना हमरा अपन सब खेत दिन के पथा भए छै। गेल बुझियौ। जीवी कि नहि जीवी पुछियौ ने हम अगहन महीना तू ओतबे खटै छी अखाड़ महीना तू ओतबे खटै छी तोरा जिए के छौ कि नहि जिए के पाँच छौ पचा भए की गेल करबै छी भैया हम। अपने छियै ने दोसर के अरे केना तू तऽ छोड़ि मरि देतै जेती ने? राम खेलना ताहिमे हमरा पर अपने फिट छियै छै तऽ ई दुनू की बाबू कहै छै? खेला करै छी भैंस माल के दुनू बाबू। खिबै छै बुढ़बा बाबू बूढ़े छै उ पेटे लए के धरफड़न लादना छै की करबै हम असगरे वएह से जिंदा कहै तोरा बीमारी भेल छौ नहि ब्याह चल, चल हमरा दै संगे छै धरान धरान लए जा पैसा जे दिअ पड़तै हम ब्याह देबै चल दै छै कहल हाँ। बीमारी रहतै तब धरान लए जेबै की छै गाँव उ सब कोढ़िया बेमारी छै कोढ़िया बेमारी रे काम नहि, करे के नहि, मन नहि, नहि ए, छै। नहि काटबै जाओ भैया के जाओ ओकरा चाय बना के देबै चलू चाय बना दै छी ए, तेरी के तब तकरा और आसान भाई तो ओकरा के दुनू बाप धरा दे चलो नहि चलू ना हम नहीं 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 काटते हम अपना से चाय हाँ। बना दे राम दादा हाँ। हम काटै छियै छोड़ दे आ बाबू तोरा आर गजा तो अहाँ काटू आ मेजबान के धरा दियौ लाबा ने नहि हम जाइ छी ए, चाय बना पापा देबै छोड़े तऽ दो हिनका नहि हेतै पाँच लए जेतौ हम आब नहि लए जेतै चल, जा हम अपने बना देतियै। जेना हेतै तेना काटिए जा तू काट ले काट काट ने तू तऽ हमर संस्कारहीन कए देलही दुनिया चलत पापा यो चलत नहीं छोड़ न दे दुनू बाबू गुट मिले ना छै हाँ दुनू बाबू बाबू हाँ काटतियै तऽ हम गुट अपना से मिले चाय ने बना छियै देतियै। दुनू बाबू गुट मिले ना छै बीच में मारना चल जाइ छै जड़ दबा के जड़ दबा के ओ हंसुआ धरि के एकरा अहाँ आर कहिना एते दूर तक माटि यऽ लार मे से बात नहीं है संपत्ति के कमी लेते खेते नहि यऽ के हमर लेते बहिन के हसुआ ये ले खेत नहि कहियो घर में नहीं देखने रहे लाबा तकरा कनिया। एहिना अहाँ सब की करै छी हँ भरि भरि दिन रोड में खटबै छियै देखियौ खटाउ अपन एहने देर है। संपत्ति छियै कि और एहने कर देर है अपना मे नहि खटतै तऽ केना करतै से कहै छी हम। एहने देर है से कहू ने पहिले हाँ जा बौआ के चाय बना के हम हाँ, तुरंते चल, जाइ छी चल। चाय बना के भाईजी के दे छोड़ दे रे काटू अपने ना, हम बना काटते दै नहीं छियै भैया के हमरा पेट में दान नहि की करबै आब से कहू ककरा? सब दिना कोनो ने कोनो बेमारी कुछो ना एक क्षण के बाद ओकरा किछो नहि हेतै चलो भैया चाय बना के हाँ, हम तुरंते चल, चलि आ समय ओभर भए दुनू गेलै बाबू काम करू ना नहि रहबह ने हाँ रहबै तब लाबऽ पड़तै ने कुछो लाबिए लिअ राम से ओहिमे अभी रे हे रे राम खेलना चल छोड़ दे नहि काटबै छोड़े नहि दियौ साँझ हो के लाबबै तब नहि भेटै छै बाद चलू ना, एहिठिना सड़ि जाइ छै ताबे चौक पर कम एके गोड़ा माछ नहि भेटै छै। लाबि दै छियै हम। नहि खेबै माछ मांस दाइले हेतै से अहाँ खेबै काटू अहाँ अहाँ काटू जा उ टॉयलेट ला पोरो साग छै ने हे तेरी के नहि खाइ छियै पोरो साग तऽ टॉयलेट लए पोरो साग। केचुए साग काटि लिअ हँ बरू केचू साग हेतै आँखि सुझै छै जाउ तऽ काटू चलो ने दुनू भैया बाबू चलो काटू ये काट के तोरा सब मारि देतौ गे छौड़ी तोरा मारि के खा जेतौ ई दुनू बाबू राम खेला एकरा पेट में दर्द होइ छै सबटा काटि ले तब जेबै कथी होइ छै तऽ कुछो नहि होइ छै एकरा हम बुझै छै भियान करै छै एक नंबर के भियौन छै चल तू घर चल चलो चाय बना के हम चलि एबै हे ने रहतै उ। ओहिना करतै तऽ बाबू कम्पैंट नहि फेल भए गेलै तऽ फेर कतै एगो साथ बाबू हमरा तऽ बोलो से हम नाटक हमरा केलियै। ने करबै हमरा संगे संगे नहि सकै छियै की करबो आब छोड़ न दे संस्कृत। छोड़ न अपने एते काटते बेर बुढ़वा ले छोड़ एक दे। बेर और जोर कर आरि ले चलि जेबै जल्दी कर कहलियै एकटा सुइयो लगा दे ताकत जो के- नाटक केने रहियै ने पेट में दुखाइ छै तकरो तू खत्म कए देली नाटक चलो रे कथी रहै तऽ दुनिया भरि के पेट में हमरे दुखाइ छै ओकरा खटबैत रहै छियै हम आराम करैत रहै छी ए रे, तोरा जे सएह मन रहो तऽ हमरो कहना तोरा चाही कहै ने छियौ ने बाबू आइ काल्हि उधर भए गेल छै ओकरा कुछ काटऽ दही खटनी ही पड़तै लटतै कुछ चापैया हमरा दाबुन आर भए गेल छै की जड़ामे कहते ओहो बे बड़का तेरी मना तर भाई कहै छै। छोड़ दे नमस्कार दर्शक महानुभाव हम राम खेलान नमस्ते हम फुलचोबी नमस्ते हम दसों नमस्कार हम रामचंद्र जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखे ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।